सौभाग्य अछि जे आइ एहि व्याख्यानक हेतु हमरा निमंत्रित कयल गेल है। माननीय अध्यक्ष महोदय आ सभागारमे बैसल सभागारमे बैसल एक से एक विलक्षण व्यक्तित्व डॉक्टर कृष्ण कुमार झा जी, गणपत बाबू, मधु बाबू, डॉक्टर अरविंद कुमार झा जी, श्री नारायण जी चौधरी जी, तासीम साहब, डॉक्टर रामसेवक झा जी, वीरेंद्र बाबू आओर एहिठाम जतेक गोटे श्रोतामे छी उपस्थित। हमर विषय अछि मिथिलामे जल जैविक सम्पदाक समुचित उपयोग। सब गोटे जनै छी ई भूमि जानल जाइ छै अपन जल क्षेत्र होबाके चलते। पानि एहिठाम से सरप्लसमे प्रकृति देने छै। हालाँकि आब जे समय जा रहल छै ताहिमे हम नहि कहि सकै छियै, ई बात आबो लागू होइ छै, लेकिन ठीक छै, मानि कऽ चलै छियै। एहिठाम 1250 मिलीमीटर एवरेज एनुअल रेनफॉल जकरा कहै छियै से रिकॉर्ड कयल गेल छै अधिकतम। लेकिन आइके तारीखमे ई अहाँके 800 से 900 मिलीमीटरके बीचमे छै एनुअल रेनफॉल भऽ रहल छै। हमसभ हराही पोखरिके भीड़ पर छी एखन। इहो हराही पोखरिके जे दुर्व्यवस्था छै ओहिसँ हम एकरा लिंक करै छियै जे आइ करीब 10-12 बरससँ 15 बरससँ वर्षा शुरू होबऽसँ पहिनेके समयमे 10 दिन 12 दिन 15 दिन दुर्गन्ध एहिसँ अबै छलै। 10 वर्षमे 10 बरसमे, ओहिसँ पहिने नहि। आ बरखा जहन भऽ जाइ शुरू हो जाइ छलैए तऽ फेर दुर्गन्ध समाप्त भऽ जाइ छलैए। लेकिन 2024 ईस्वीमे ई रिकॉर्ड तोड़ि देलकै। पछिला 6 मास 7 माससँ लगातार एहिसँ दुर्गन्धि आबि रहल छै। एकर सोझ अर्थ छै, एकर सोझ अर्थ ई छै जे आब एक तऽ बरखा पात नहि भऽ रहल छै, रेनफॉल नहि भऽ रहल छै, आ जे चारू कातसँ डोमेस्टिक सीवेज एहिमे जमा होइ छै ओ फुल भऽ गेल छै। हमसभ एकटा टर्म यूज करै छियै यूट्रोफिकेशन, माने ओहिमे ततेक बेसी जैविक पदार्थ जमा भऽ गेलै ओहिमे जे आब ऑक्सीजन छै तकरामे ई क्षमता नहि छै जे ओकरा तोड़तै, विखंडित करतै। आब ओहिना जमा रहै छै, ओहिना ओ ओ अहाँके विखंडित भऽ कऽ से दुर्गन्धि पसारै छै। तऽ ई आब एकटा परमानेंट फीचर एकर भऽ गेलै। एकरा एकरा केओ आब बचा नहि सकै छै। हमरा सभक हिसाबसँ ई पोखरि आब मरि गेल छै। तहन तऽ आब ऑक्सीजन देबाक लेल आब ओ शक्कर मशीन लाउ या फेर अहाँ ओकरा की कहै छै पानिके करैत रहू, जे करै छियै स्टरसँ स्टर करैत रहू, तऽ ओहिसँ आब जे हुए जहाँ तक हुए। लेकिन आब करोड़ोके बजट सरकार बना रहल छै, इंजीनियर सब बना रहल छै, ओ सब भऽ रहल छै, अपन जे गति ओकर होइ छै से भऽ रहल छै। लेकिन जाबत पानि नहि हेतै ताबत एकर कोनो कृत्रिम उपाय नहि छै। आब सरकार ओहिमे कतबो करोड़ो अरबोके बजट लगाबो जे करत। तऽ इएह हमरा कहऽके छलै। तऽ स्थिति इएह देख रहल छी, 800 से 900 मिलीमीटरके बीचमे बरखा आब सिमटि गेलैए। ग्लोबल वार्मिंग छै, क्लाइमेट चेंज छै, ताहिके चलते से आरो ठाम अहाँ स्थिति देख रहल छी। हम एहिमे अहाँके कहब जेना मखान, एखन मखानसँ शुरू करब। मखान एहि बेर हम इहो स्थिति देखलहुँ जाले ब्लॉकमे से बेलवाड़ा गाम छै, ओतऽ बेसी काल हम जाइ छी देखऽ सुनऽके लेल। ओहिठाम समृद्ध कृषक सब छथि मखान करऽवला। तऽ आब मखान जे छै से ओना दरभंगा मधुबनी या फेर नेपालके जे सटल इलाका छै कोशी आ कमलाके बीचमे जे जिला सब छै ओहिमे मखानक खेती होइ छै प्राचीन कालसँ। आ ओ कम पोखरिमे, एहिठाम पहिने कंसेप्ट छलै जे पोखरिमे हैत, डबरामे हैत, कमसँ कम 3 फीट 4 फीट से 5 फीट पानि चाही तखन मखान हैत। आ उम्हर अहाँके पूर्णियामे, खास कऽ कऽ पूर्णिया दोसर सेंटर छै, हम बतायब केना छै। ओतऽ से कोसी बेल्ट छै, अंडरग्राउंड वाटरके बेड ऊपर छै, ओहिठाम बाँस बोरिंग सिस्टम सेहो छलैए, एखनो छै। तऽ ओहिठाम आसान छै पानि निकालनाइ जमीनसँ। तऽ ओतऽ खेतमे खेती आइ बहुत दिनसँ होइ छै पूर्णिया इलाकामे। लेकिन आब अहाँके दरभंगो मधुबनीके इलाकामे लोक खेतमे खेती, 1 कट्ठा खेत छै, 2 कट्ठा खेत छै, तऽ लोक खेती शुरू कऽ देलकै मखानके। ई अहाँके वास्तविकता भऽ गेलैए। आब चूँकि नीचाँसँ पानि लऽ सकै छी तऽ ओतबो अहाँके जकरा जेना धानमे कहै छियै जे ट्रांसप्लांट करै छी, एहि खेतसँ उपारि कऽ ओहि खेतमे रोपै छी, तहिना मखानोमे ई बात होइ छै। तऽ अहाँके ओना साइकिल एकर शुरू होइ छै जनवरीसँ, लेकिन अप्रील तक किछु मइयो तक लोक आब ओकरा उपारि कऽ से दोसर ठाम ओकरा लगा रहल छथि आ बाहरसँ पानि दऽ रहल छथिन। आ चूँकि आब मैंडेट भऽ गेलैए जे मखानक उपजा बढ़ाबऽके छै, एकर उत्पादन उत्पादकता दुनू बढ़ेबाक छै। तैँ अधिकसँ अधिक लोक से मखानक खेतीमे, एकर प्रसंस्करणमे आबि रहल छथि, विपणनमे, एहि सबमे आबि रहल छथि। एहिमे तऽ ई एक हिसाबसँ शुभ संकेत छै। यद्यपि मखानक दाम एतऽ बढ़ि गेल हँ, आम उपभोक्ताके लेल आब कनि कठिनाह भेल जा रहल छै, लेकिन चलू, एकरा हमरा लगैए जे वैश्विक पहिचान जकरा कहै छियै, ग्लोबल आइडेंटिफिकेशन, से मखानके भेटलैए पछिला 5-7 वर्षमे। तऽ हम ओकरे कथा, अहाँके जे कथा छै से कहब। चलू, बढ़ाउ स्लाइड। हमर अंग्रेजीमे, ताहि लेल दिक्कत नहि छै, हम ओकर व्याख्या करब। एम्हर चलि आउ। हम जी बैसू, अपने बैसू। सब पीछा। एहिठाम। हाँ। हँ, ठीक छै, ठीक छै। एहिठाम मैथिलीके सेहो लोक बेसी बार छी। बहुत गोटेके आपत्ति छै जे मखाना किया कहै छियै। बहुत समय पर रिएक्शनो होइ छै। आब ओ की करबै, ओ तऽ आब ओ जन्म दोषसँ होइ छै। हमरा एक बेर रामदेव बाबू कहलनि जे बंगाली सब जे रहै, कहियो स्वीकार नहि करै जे मखानके मखाना कऽ देली। आब ओ बेसन छै तऽ अपने व्याख्या करता, लेकिन हमरा जेना होइए सुविधा ताहि हिसाब इन्द्रो हिसाबसँ पूरा करना, लेकिन चलू, आगू बढ़ै छी। मखान जे छै से मिथिलाके प्रसिद्ध छै, एहिठामक वेटलैंडमे होइ छै। आ कोविडके बाद खास कऽ कऽ एकर से वैश्विक प्रसार भेलैए, किया तऽ कोविडके समयमे ई मानल गेलै जे शरीरक जे प्रतिरोध क्षमता छै ओ कम भेलै, ताहि चलते रोगक आक्रमण होइ छै, सामान्य बात छै। तऽ मखान से इम्यूनो बूस्टर छै, प्रतिरोध क्षमताके बढ़बै छै, ताहि कोविडके कालमे मखान लाइमलाइट छै। ठीक छै। आओर की नाम छै, खास कऽ कऽ मुख्य रूपसँ इएह बात छै। ग्लोबलाइजेशन, लिबरलाइजेशन अजुका आइ काल्हिके बजवर्ड छै, हमसभ कहै छियै। तऽ ग्लोबलाइजेशन, लिबरलाइजेशन की छै? सामान्य भाषामे छै, जाहि वस्तुमे कनिको मेरिट छै, कनिको मेरिट छै, ओकरा बेसी दिन तक नुका कऽ, झाँपि कऽ नहि राखल जा सकै छै। तऽ मखान आइसँ 30-40 बरस पहिने धरि से की कहबै एकरा, नेपालक तराई क्षेत्रमे सीमित एकटा छलैए फसल, बाहर लोक जनितो नहि छलैए। एखन हम अहाँके एकटा स्लाइड देखायब मखान शोध केन्द्रके, जाहिमे अहाँ देखियौ, एखनो ओहिमे से कमलके जे होइ छै, की कहै छै ओकरा, कमल। कमलगट्टा। कमलगट्टा अहाँ ओहिमे देखबै छै। मखान पर लेक्चर भऽ रहल छै, मखान पर सम्मेलन भऽ रहल छै आ फोटो देने छै से लोक कमलगट्टा। कमलगट्टाके फोटो देने छै। तऽ ई कन्फ्यूजन एखनो छै। एखनो अहाँ बाहर चलि जाउ, हरी बाबलीमे या आनो ठाम, जे लोक मखानके अपना आँखिसँ नहि देखने छथि, हुनका होइ छै जे ई लोटस प्रोडक्ट छै, कमलके प्रोडक्ट छै। स्वाभाविक छै, फैमिली एके छै, कुल एके छै, निम्फिएसी कुल जकरा कहै छै, जलपरी कुल, ओकरो नम्बर इहो छै, इहो छै, ताहि दुआरे। लेकिन आब धीरे धीरे जब जेना जेना मखानके प्रचार प्रसार भेल जा रहल छै, आइसँ करीब 80, हँ, हम ई वृत्तांत कहि दी, 80के दशकमे डॉक्टर गोविन्द प्रसाद ठाकुर मधुबनीके छलाह रिसर्च स्कॉलर। ओ अहाँके पहिल प्रोग्राम मधुबनीके टाउन हॉलमे केलनि, पहिल वर्कशॉप मखान, पहिल हमरा जनैत, हम जे दिनसँ काज करै छी। आब ओ दिवंगत भऽ गेला, नहि छथि, लेकिन ओ शुरू केलनि। हुनका संगे PhD के एकटा प्रोजेक्ट छलनि, जाहि सरकार DBT के प्रोजेक्ट छलनि। आब हम अबै छी अपना ओहिठाम। खेती एकर होइए, खेती जकरा खेती कहै छी विधिवत फसिलके रूपमे, ओ अहाँके मधुबनीसँ लऽ कऽ चलि जाउ उम्हर पूर्णिया, कटिहार, किशनगंज तक से मखानक खेती होइए। 10टा 12टा जिला, दूटा जिला अहाँ लऽ लिअ दरभंगा कमिश्नरीके, दरभंगा, मधुबनी, फेर उम्हर सहरसाके तीनू जिला, पूर्णियाके चारू जिला। आब उम्हर शुरू भेलै, पश्चिम चम्पारणमे सेहो भेलै, किछु किछु खगड़ियामे सेहो शुरू भेलै छै ने। तऽ ई परम्परागत से जिला सब छै एकरा। आर एकर प्रसार जे छै, जकरा वाइल्ड कहै छियै, जंगली प्रतिरूप जकरा कहै छियै, ई अहाँके उठाउ कश्मीरसँ लऽ कऽ आ एम्हर मणिपुर तक एकर वाइल्ड भेटै छै जंगली रूपमे। केओ ओकरा लगबै नहि छै, अपने आप होइ छै, ओकरा वाइल्ड पॉपुलेशन कहल जाइ छै। तऽ से अहाँके होइ छै। हम एहिमे कश्मीर, मणिपुरके चर्चा केलहुँ हेँ। मणिपुरमे लोकटक झील छै, कएटा झील छै, तऽ ओहिठाम अहाँके अपने आप होइ छै। ओहिठाम ओकरा थांगजिंग कहल जाइ छै। हँ, आ ओहिसँ अहाँके चटनी, अचार, फल्लाँ चिल्लाँ, ईसभ कएटा सब्सिडियरी फूड जकरा कहै छै से बनायल जाइ छै। ओहिठामक मैतै लोकसभ छै, से सब ओकर भोजन खाद्य व्यवहारमे ई सम्मिलित छै। चलू आगू। हँ, of late its cultivation is being preferred over jute and paddy, खास कऽ कऽ पूर्णिया इलाकामे, सहरसा पूर्णिया इलाकामे। जे एहिठाम कहियो उम्हर गुवाहाटी दिस गेल हैब तऽ अहाँके कुर्सेलासँ शुरू भऽ जाइ छै आ किशनगंज तक अहाँके रेलवे लाइनके दुनू कात अहाँ देखबै गरमा धान, जूट, जूट नहि, गरमा धान आ तकर बाद अहाँके ई की कहै छै, मखान। अहाँके खूब एकर खेती खूब बढ़िआँसँ भऽ रहल छै, अहाँके मकइके खेती भऽ रहल छै। आ मिथिला मखानके, मिथिला मखानके नामसँ GI tag बहुत प्रयत्नके बाद भेटलै, कएटा बात भेलै। आब हम अबै छी, दूटा एहिमे भेराइटी एखन तक रिलीज भेल छै। एकटा भेल छै स्वर्ण वैदेही। स्वर्ण वैदेही एहिठाम दरभंगामे जे नेशनल रिसर्च सेंटर फॉर मखाना कऽ के छै, NRCM, ओतयसँ निकललैए सबौर मखाना स्वर्ण वैदेही। आ पूर्णिया एकर दोसर सेंटर छै। पूर्णियामे जे भोला पासवान शास्त्री एग्रीकल्चर कॉलेज छै, बिहार एग्रीकल्चर यूनिवर्सिटी सबौरमे छै, ओकर ओ शाखा छै, ओतयसँ निकललैए। तऽ सबौरके नामपर सबौर मखाना एक कऽ कऽ ओकर दोसर भेराइटी छै। तऽ दूटा छै, दूटा एकर मेन सेंटर मानल जाइ छै। अगिला, नेक्स्ट। हँ, एकर बाद अहाँ देखियौ, एहिठाम हम चूँकि जल जैविक सम्पदा छै, तऽ खाली हम मखाने पर कन्फाइंड नहि छी। हम एहिठाम जतेक जलीय फसिल होइए आओर माछ मखान जतेक छै, सब पर कनि कनि चर्चा तऽ बहुत करब। अहाँके दोसर जे एक्वेटिक प्लांट पानिवला छै, ताहिमे अहाँके सिंघार अछि, तकर बाद कमल अछि, तकर बाद अहाँके भेंट कुमुदनी अछि, कोबी अछि, जे लोक बैक्टीरिया ओकरा कहै छै कोबी, कोबीके लाइ जे खाइ छी अखन। आब कोबीके लाइ पर सेहो GI टैगिंगके लेल बिहार एग्रीकल्चर यूनिवर्सिटी सबौर काज कऽ रहल है। जतेक एहि तरहक अहाँ गाय पशु पढ़ने हेबै, 6टा चीज आरो, खुरमा, बालूशाही, एकरो सभक GI टैगिंगके लेल आब आँखि खुजलैए। आँखि बिहारो सरकारके आँखि खुजलैए। तऽ बिहार एग्रीकल्चर यूनिवर्सिटी जे छै सबौर, ओ अहाँके एहिपर लागि गेल। करीब करीब 20टा उत्पादके लागल अछि। हालमे ओहिठामके टीम आयल छलै, सीता सिन्दूर तकै छलै, सीता सिन्दूर देखाउ। ठीक पहिलका जहिया सिंथेटिक सिन्दूर एलै, ओहिसँ पहिने ओरिजिनल सिन्दूर जे प्लांट प्रोडक्ट छलैए से चलै छलैए। एतऽ कतहु गाछ होइ तऽ देखाउ। तऽ हमरा बुझल छलै, हम हुनका देखलियनि लए कऽ। एहिठाम अहाँके आरो अपनो अपनो केलनि, तऽ सबके ई सबटा प्रोडक्ट हुनकर सभक अभियानमे सम्मिलित छै। तकर बाद अहाँके मोथा भेलै, तकर बाद अहाँके आइकोमिया जकरा कहै छियै, की कहै छै ओ साग जे कर्मी साग छै ने। तकर बाद आस्टरा कैंथा, आस्टर कैंथा भऽ गेल अहाँके कोकिलाक्ष जकरा कहै छी, गोखुरा, ओहिमे काँट होइ छै लेकिन ओकर पात खायल जाइ छै। अपना सब दिस लोक नहि खाइ छै, लेकिन कलकत्ता सबमे जायब तऽ ओहिठाम मुठिया बान्हि कऽ से कुलेखड़ा बिकाइ छै। कुलेखड़ा कथी छै? तऽ कुलेखड़ाके साग छै, मुठिया बान्हि कऽ। अपना ओहिठाम केओ ओकर नोटिस नहि लै छै। तऽ गोखड़ाके साग जकरा कहै छी से छै। ऑस्ट्रेलिया टुट्टी, ई सब जे छै अपना एहिठाम खूब अजस्र होइ छै आ एकर उचित उपयोग होबाक चाही। लोक ओना करितो छै उपयोग, लेकिन उचित उपयोग होबाक चाही। अगिला, नेक्स्ट। हँ, देखियौ, जकरा अहाँ मखान कहै छी, आब एकर सब शुरू करै छी। अहाँ देखियौ, कारी कारी थोड़े देखैत हेबै लवंग टाइपके, ओ ओकर ब्रांच छै। ब्रांच जकरा कहै छी, एहिसँ तेल तेल बनायल जाइ छै आ ई मखानोमे होइ छै। अहू पर लोक काज केने छै। नेक्स्ट। आब देखियौ, यूरेल, एकर बोटेनिकल नाम छै यूरेल फेरॉक्स। ई अहाँके ग्रीक गॉडेस, ग्रीक नाम छै। ग्रीक ग्रीक मिथकमे देवी छथिन यूरेल, मेडुसा आओर दू तीनटा देवी छथिन। बहुत भयावह हुनकर आकृति छनि। आ हमरा सबके बॉटनीमे ई होइ छै जे ओकरा अन्तर्राष्ट्रीय नामके लैटिनाइज कऽ देल जाइ छै या ग्रीक होइ छै। तऽ यूरेल ग्रीक मिथकके देवी छथिन, तऽ हुनका नामपर एकर बोटेनिकल नाम छै। इएह चलै छै। फील्ड कंडीशन ई केहन होइ छै, एहिठाम सब गोटे देखने हेबै, हम तऽ सब गोटे देखने हैब। आ सौंसे अहाँके काँट छै। काँट अहाँके हमरा लगैए तैँ अपना एहिठाम कहबी छै, मखानक पातसँ मुँह पोछने आउ। एहिठाम जहन हम कहै छी बाहरके बातके लऽ कऽ, लोकके बहुत लगै छै विस्मय, विस्मय होइ छै। कहलियै हँ ठीक, अहाँ केओ नहि छू सकै छी एकरा। इवन जे मल्लाह जे ई काज करै छथि, मल्लाह लोकनि, ओहो सब ओना सद्य नहि छू सकै छै, तऽ ओकरा लेल विरोध करऽ पड़ै छै, तखन ओ भीतर जाइ छै। तऽ इंटायर बॉडी जे स्पाइनी भरल छै, तीक्ष्ण काँटसँ भरल छै। तैँ ओ ग्रीक मिथकमे यूरेल नामक देवी छथि, तिनकर ई नामकरण आधारित छै। हँ, ई देखियौ, बेसिक सबसँ एहि एहि फसिलमे सबसँ बेसी आवश्यक नम्बर 1 पर जे छै से पानि छै। पानिके बिना ई नहि भऽ सकै छै छै। आब अहाँ देखियौ, पानि यदि नहि भेटलै तऽ देखियौ, जेकरा कहै छै जरनाइ, जरि रहल छै फसल, जरि रहल छै। नहि, अगिला, आगे देखियौ, लिमिटिंग फैक्टर मखाना कल्टिवेशन। मखाना वाटर is limiting factor. देखियौ, पानि देबऽ पड़ै छै। आइ काल्हि तऽ सुविधा छै, आब अहाँ पाइपसँ भी जेना दियौ, जेना दियौ, तऽ फसलके बचाबऽके लेल लोक करै छै। आ ई देखियौ, इएह ट्रांसप्लांट जकरा कहै छियै, एक ठामसँ उखाड़ि कऽ दोसर ठाम। ई अहाँके खूब धड़ल्ले भऽ रहल छै। ई फोटो अहाँके देखा रहल छै केना पातके। आ ओना एकरा एकरा की कहै छै, बहुत सघन छै। आ एकटा हम एखन आगू अहाँके एकटा आओर फोटो हम देखबै छी। पूरा चतर गाछके पूरा चतरबाके लेल पर्याप्त जगह चाही। एकटा पात अहाँके देख रहल छै, फोटो अहाँके देखबै छी। ताहि तहू दुआरे एकरा निकालनाइ जरूरी छै। सघन झाम बहुत छै। मार्च अप्रैलमे एकरा निकालल जाइ छै आ नव नव ठाम एकरा फेर रोपल जाइ छै। ई देखियौ, दरभंगाके मखान अनुसंधान केंद्र छै। एहिठाम अहाँके खूब ट्रेनिंग लेबऽके लेल अलग अलग राज्यके, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, झारखंड, असम, हालमे असमके पूरा टीम आयल छलै। नाबार्ड संपोषित ई ट्रेनिंग चलैत रहल छै, चलि रहल छै आ लोक एकर काज कऽ रहल छै। मखानक आधुनिक खेती पर से ट्रेनिंग भेल छलै। अपना ओहिठाम खास कऽ कऽ हँ, एकटा ई छै जे मखान बाहर नहि होइ छै, तऽ किए नहि होइ छै? एकटा कारण लोकसभ कहब छै वैज्ञानिक सबके जे ई चूना रहित माटि अछि एहिठाम, तऽ चूना नॉन कैलकेरियस एकरा कहै छै अंग्रेजीमे, ओहिमे ई बेसी होइए, आनठाम कम होइए। लेकिन आब चूँकि मैंडेट छै, जहिना माछमे मैंडेट छै कि माछके उत्पादन बढ़ाउ, ओकरा बिना उपाय नहि है। हर तरहके सिस्टममे अहाँ धानके डीप वाटर पेटी या जेना हुए तऽ जाहि सिस्टममे अहाँके माछके उत्पादन बढ़ेबाक नेशनल मैंडेट छै, तहिना मखानोके उत्पादन बढ़ेबाक छै, नेशनल मैंडेट हो गेलै। आब बिहारोमे जाहि जाहि जिलामे सभठाम वाटर लॉगिंग सब छै, गोपालगंज, सीवान, मुजफ्फरपुर, बेगूसराय सब तक, लेकिन ओहि समय मखानक खेती नहि होइ छै। तऽ पहिलुका एकटा धारणा छलै जे चूना रहित माटि नहि होइ छै, ठीक छै। एम्हर अहाँके चलि जाउ, एम्हर काते काते अहाँके सहरसा, पूर्णिया, कटिहार, उम्हर चलि जाउ असम तक, असमोमे खूब होइ छै। एक बेर हम जोरहाट गेल छलहुँ असम एग्रीकल्चर यूनिवर्सिटीमे, ओतऽ ओकर कैंपसमे देखलियै से मखान छलैए, उपजै छलैए। लेकिन अपना ओहिठाम जेना उपजा नहि होइ छै आ ओकरा बाहरियो करऽके लेल एतुक्के मल्लाह लोकनि, खास कऽ दरभंगा मधुबनीके सब जाइ छथि ओहिठाम, हुनका सबके रोजगार भेटै छनि। एखन आब ई छै जे जतऽ जतऽ नव इंट्रोडक्शन भेलैए मखानके, ओतऽ बहरिया के करब लोकल लोकसभ एखन सीख रहल छै ओहि बातके जे ओकर बहरिया केना हुए। किया तऽ गोता लगा कऽ आँखिमे साँस रोकि कऽ वर्चुअली ओकरा बहारि, जकरा बहारब कहै छै, से स्वीप कयल जाइ छै, तहन ओकरा निकालल जाइ छै। तऽ एहिमे परम्परागत रूपसँ एतुक्के मल्लाह लोकनि से छथि अहाँके, एखनो हुनकासँ बजायल जाइ छनि। आब आब जे लोक नव करतै ओ अपन सीखो सीखो। ठीक छै, आगू बढ़ू। हँ, आब लोटसके चर्चा हम केलहुँ हेँ। आब ई देखियौ एकटा, हँ, मखानके जे माला छै, आब तऽ हमरा लगैए जे विवाह सबमे जे आओर माला चलै छै, किछु दिनमे अहाँके देखबै जे एकटा फैशन भऽ जेतै मखानक माला। एखन ओकर भेलैए नहि, लेकिन ओ भऽ जेतै जैसे समय जा रहल छै। ठीक है, तकर बाद अहाँके पंचमेवामे एकर गिनती होइए। पंच अच्छा बैसल छथि गणपति बाबू। पंचमेवामे मने छै ई जलीय फसिल, लेकिन एकर गिनती होइ छै पंचमेवा ड्राई फ्रूट। इहो एकटा संयोग छै, विचित्र संयोग छै, growing in water but consider to be a dry fruit. हँ, एहिमे अहाँके हँ बहुत रास, हम एकरा कहै छी न्यूट्रास्यूटिकल। न्यूट्रास्यूटिकल मने भेलै खाद्य औषधि। खाद्य तऽ अछि आ औषधियो अछि। बहुत रास रोगमे के नियंत्रणमे एकर से काज होइ छै। आयुर्वेदके विद्वान एहिठाम बैसल छथि। आयुर्वेदमे से मखानम पद्म बीजाभम गुणैश तुल्यम विनिर्दिश्य, ई छै भाव प्रकाश सबमे छै। मखान आ कमल, पद्म बीजा, पद्म बीज माने कमल भेल, ओकरे आभा एकरोमे छै। मखानम पद्म बीजाभम गुणैश तुल्यम विनिर्दिश्य, दुनूके गुण एक जकाँ छै ने। आयुर्वेद बहुत पहिनेसँ एहि बातके कहि रहल छै। तकर बाद गर्भ संस्थापकम परम, गर्भ संस्थापक सेहो एकरा कहै छै। आब अपने सबके हम ई सूचना दी जे हम एहि होलीसँ एहिमे लागल छी, तऽ एकटा कॉन्फ्रेंस हम चित्रकूट गेलहुँ, ओहिठाम ब्रह्मोदय यूनिवर्सिटी छै, ओहिठामक से बी एच यू के एकटा प्रोफेसर राधा चौबे आयल छथिन, बढ़िआँ काज करै छथिन। तऽ हुनका सभक ओहिठाम एनिमल ट्रायल मूसके खुआ कऽ जे होइ छै एक्सपेरिमेंटमे देखल जाइ छै। हुनका हम आग्रह केलियै जे हमरा ओहिठाम आयुर्वेदमे एहि बातके चर्चा छै, अहाँ चूँकि एहि पर काज करै छी तऽ अहाँ हमरो कनि हमरो सैम्पलके अहाँ ट्रायल कऽ दिअ मखानो। ओ 6-6 मास धरि गेलै, बहुत रास खुआ कऽ एनिमल के कऽ कऽ, आ ओ कन्फर्म कऽ देलनि हेँ जे मखानमे से स्पर्मेटोजेनिक शुक्राणुजनक गुण छै। ई आब साइंटिफिकली, आयुर्वेद पहिनेसँ कहै छलियै एहि बातके, साइंटिफिकली स्टैब्लिश भऽ गेलै, ओ पेपर ओकर आब छपि रहल छै, छै ने। तऽ ई सिद्ध भऽ गेलै। अपना ओहिठाम कोजागरा, कोजागरा बिना मखानके नहि होइ, कोजागरा होइ छै पूरा देशमे, कह जागर ओहि रातिमे के जगैए, अपना सब ओहिठाम रहै छै, पूरा भारतमे छै, लेकिन मिथिलामे कोजागराके अर्थ छै मखान। ओकर जे विधि विधान छै से तऽ होइते छै मखान बिना बटने, आओर खास कऽ कऽ पहिल सालमे लड़कीके ओहिठामसँ लड़कीके माता पिता लड़काके माता पिताके पठबै छै घरके ओहिठाम। आ हम बातके सोचऽ लगलियै एना किया एहि तरहक छै, एतेक परम्परामे एतेक बद्ध छै ई प्रथा। तहन हमरा ई कंजेक्चर भेल तऽ हम हुनका कहलियनि, ओ एकरा सिद्ध कऽ देलनि हेँ जे होइ छै, एकदम शुक्राणुजनक छै, शुक्रके बढ़बै छै। तऽ आब ने अहाँके पॉपुलेशन एक्सप्लोजनके जमाना छै, लेकिन जहिया छलै जे संतान जतेक जल्दी बेसीसँ बेसी हुए, जल्दी जल्दी हुए, तऽ तहियाके लेल तऽ ई बहुत महत्वपूर्ण बात छै। आ तकर बाद एखन अहाँके ग्लूटेन फ्री अहाँके छै एलर्जी, ओकर जे ग्लूटेनके एलर्जी होइ छै तकरा से रोकै छै। तकर बाद सबसँ बड़का छै जे डायबिटीजमे जे एंटी डायबिटिक कम्पाउंड छै सेहो एक्सपेरिमेंटली से निकालल गेलैए। HBAC hydroxy betulinic acid beta caprylate नामक केमिकल कम्पाउंड निकालल गेलैए, जेकि एंटी डायबिटिक कम्पाउंड छै। इहो सब गेल है, लागल छै पूरा दुनियामे लोक लागल छै मखानके पाछू। आब अहाँ देखियौ, अखन हम मणिपुरके चर्चा केलहुँ, मणिपुरमे थान, मणिपुरक फोटो छै, इंटरनेटसँ हम लेने छियै। आब अहाँ देखियौ केना मणिपुरी थांगजिंग क्विसिन्स। आगू बढ़ू, नेक्स्ट। हँ, आबि जेतौ थांगजिंग इरोम्बा के मणिपुरी क्विसिन केना लोक तैयार करै छै। सबसँ बड़का बात छै जे मखान जहन जुआ जाइ छै तऽ ओकर अहाँके दाँतसँ ओकरा हमसब जे खाइ छियै मखानक बियाके दाँतसँ करऽ पड़ै छै, लेकिन ओहिसँ पहिनेके जे स्टेप छै ओहि एहिमे ओकर उपयोग होइ छै। आब देखियौ थांगजिंग सिंगजू ए मणिपुरी सलाद क्विसिन, सलाद बनबै छै लोक। आब देखियौ ओतुको लोक एकर मतलब कस्टम्ड छै, परिचित छै जे केना मखानक जे बिया छै, मखानक बियाके केना खायल जाइ छै। मखानक बियाके लावा नहि, लावासँ पहिनेके स्टेज, लावा बनलासँ पहिनेके जे स्टेज छै ओकर हैया देखियौ केना सलाद करै। नेक्स्ट आबि देखियौ, हम इधर MLSM college छलहुँ कृष्ण, तऽ इजरायलसँ एकटा महिला प्रोफेसर आयल छलियै हिब्रू यूनिवर्सिटी। ओ अहाँके ओतऽ कोनो एक्सकेवेशन साइटसँ मखान भेटल छलै। मखानके सङ्गे सङ्गे 10-11 टा नट भेटल छलै। जकरा नट कहै छै, जकरा काटि कऽ अथी कऽ कऽ खाइ छै। एकरा हम पढ़ि दै छी, बुझि जेबै। Professor Naama Goren Inbar of the Institute of Archaeology, Hebrew University of Jerusalem, Israel, made a visit to Darbhanga in September 2011 to know the details of the cultivation and utilization processes of Gordon nut. अंग्रेजीमे एकरा Gordon nut कहै छै, फॉक्सो nut कहै छै। Her visit was in light of the fossils of two aquatic nuts, including makhan and singhar. दुनूके नटे कहै छै, सिंघारोके अहाँके, along with 5 other terrestrial nut. सुपारियोके नटे कहल जाइ छै, छै ने? ई अहाँके discovered from archaeological site of Gesher Benot Yaacob, इजरायलके site छै, एक्सकेवेशन भेल रहै, along with hammers and anvils, हथौड़ा तथौड़ा सेहो भेटलै आ प्लिस्टोसिन पीरियडके ओ छै। ई बुझल कि दरभंगा तक पहुँचलै आ हुनका हम हमसभ बतेलियै, सब बुझलनि। बढ़िआँ जाकऽ साइंस नामक जर्नल ओ पेपर अपन छपलनि। साइंस वर्ल्डके टॉप छै जे जर्नल, ताहिमे छपलै। हँ, आब देखियौ, one single plant of Urine ferox having 7 mature, 2 decaying and 1 unfolding leaves. ओकरा जगह पूरा देल गेलै, पूरा जहन जगह नहि भेल, फसिलके रूपमे रहै छै तऽ जगह एकरा नहि भेटै छै, आइडियल सिचुएशन नहि छै। लेकिन आब एकेटा गाछ छै, एकेटा गाछ छै। अनुभाके लेल फोटो छै, मधु बाबू अनुभाके थेसिसके छै फोटो। आब देखियौ ओकरा कएटा अनफोल्डिंग, यूएल माने अनफोल्डिंग लीफ, डीएल माने डिकेइंग लीफ आ मैच्योर लीफ। अहाँ देखियौ, यदि एतेक जगह अहाँ दियौ तहन एक सङ्गे 10टा 12टा पात निकलै छै, निकलै छै, लेकिन फसिलके रूपमे एना नहि कऽ सकै छै रिसर्चके लेल। नेक्स्ट। हँ, डिस्ट्रीब्यूशन ऑफ मखाना बला देखियौ, बिहारके कते जिलामे छै ऊपरमे हम देने छी। आ भारतोमे अहाँके ऊपर कश्मीरसँ उठाउ आ कश्मीरसँ लऽ कऽ मणिपुर तक चलि जाउ, पूरा अहाँ नॉर्थ ईस्टमे देखियौ, अहाँके नॉर्थ वेस्टर्न लेकसँ लऽ कऽ नॉर्थ ईस्टर्न लेक तक से एकर डिस्ट्रीब्यूशन छै। साउथ इंडियामे नहि छै, ओहिठाम जे माटिके स्ट्रक्चर छै, लेकिन एम्हर यूपी तुपी वाइल्ड अहाँके नॉर्थ ईस्टमे अहाँके असम, त्रिपुरा छै ने, सब तक भेट वाइल्ड पॉपुलेशन भेटै छै। किया महत्वपूर्ण छै? कहबे केलहुँ हँ अहाँके कि खाद्य औषधि छै। तकर बाद माछ, माछके सङ्गे होइ छै। एहिमे माछ मखानक सिस्टममे अहाँके जे कारी माछ छै, जे वायु श्वासी छै, ऊपर आबि कऽ साँस लै छै, आ डेट्रिटिवोरस छै, जेकि तल भोजी, तल भोजी माने ओकरा पूरा भोजन भेटै छै। किया तऽ मखानक सिस्टममे बिया छोड़ि कऽ बाँकी कोनो किछु नहि निकालल जाइ छै, मात्र बिया निकालल जाइ छै, बाँकी सब पार्ट जे छै सड़ि गलि कऽ अहाँके ओतहि रहि जाइ छै। ओ बहुत रिच छै न्यूट्रिशन, न्यूट्रिएंटमे। तऽ ओ ओहिमे अहाँके सिंघी, मांगुर, कबई, गैँची, ईसब जे माछ होइए से तल भोजन होइ छै, डेट्रिटिवोरस, ओतऽ नीचाँसँ भोजन लेलक आ गलफटसँ ऊपर आबि कऽ साँस लेलक। बाँकी माछ जे छै से अहाँके की कहबै, जल श्वासी छै, पानिमे जे रिजर्व ऑक्सीजन छै ताहिसँ अपन काज चलबै छै। तऽ आब ई मैंडेट भऽ गेलैए जे अहाँ दुनू तरहक, जे जल श्वासी छै आ जे वायु श्वासी छै, दुनू तरहक अहाँ एकर आगू हम फोटो देखबै छी। एहिमे अहाँके बहुत रास एकर थेरापेटिक इम्पोर्टेंस, दवाइके औषधिमे, न्यूट्रिशनल सिग्निफिकेंस। हँ, अभी देखियौ शुरूके स्टेजमे मखान केहन देखाइ छै। अहाँ देखियौ ओकर पातके शेप आ साइज बदलैत रहै छै। आगे पढ़ू। हँ, अभी देखियौ एकटा फोटो अहाँके हम देखबै छी। ओ कहबी जे छै मिथिलामे, पोखरि रहै उखरि आओर सब पोखरा, राजा शिव सिंह आओर सब छोकरा। ई फोटो अहाँके अछि रतनपुर, रतनपुर आ की कहै छै गाँव, दोसर गाँव जे छै ब्रह्मपुर, दुनूके बीचमे जे छै उखरि पोखरि छै, विशाल जे उखरि पोखरि अहाँके, तकर फोटो अछि। आब अहाँ देखियौ कतेक गहीर रहल हेतै जहिया ई भेल हेतै। एखनो देखियौ अहाँके राहीमे, दिक्कीमे, गंगा सागरमे नहि होइ छै, नहि होइ छै, गहीर पोखरि छै। लेकिन छोट छोट बंद कऽ दियौ। छै ने, एहिमे आब होइ छै मिक्स्ड फीलिंग हमरा एकरा लेल अछि। मखान मखान छै, हम खुशी होइ छी एहिसँ, लेकिन पोखरि भत्थर भऽ गेलै, ई दुःखक कारण छै। एते बड़का बड़का पोखरि सब आइ भत्थनके स्टेजमे छै, आ ई डायलैपिडेशनके स्टेजमे छै। आब ई जे छै जे एहिमे आब पानि एतबे रहि गेल छै जाहिमे मखान होइ छै। इहो एकटा निगेटिव बात एकरा संगे लागल छै। आब 3 फीट, 4 फीट, 5 फीटसँ बेसी पानि एहिमे नहि छै, तैँ अहाँके मखानक खेती होइ छै। तऽ हमरा दुनू अछि। आ तकर बाद देखियौ, एहि साइडसँ, एहि साइडसँ पानि छोड़, मने जगह छोड़ल छै। एहि साइडसँ देख रहल छी, बीचमे मखान नहि छै। ई आब अहाँके मलाह, एहिठामक मलाह लोकनि, साइंटिस्ट सब मिल कऽ ई जगह छोड़ने छथिन कि अहाँके एहिमे एहिमे जे अहाँके जलश्वासी माछ जे छै, सेहो रोहु, कतला, मृगल, ओहो एहिमे होइ छै ने, ताहि जगह छोड़ल छै। चलू, हँ, आगू बढ़ल चलू। हँ, देखू, ई देखाबऽ चाहै छी अहाँ लोकनिके जे विक्टोरिया छै। मखानके सबसँ पितियौत भाय कहियौ, पितियौत बहिन कहियौ अहाँके, तऽ ई विक्टोरिया छै। एकर कान उठल छै। ई अपना देशके ओरिजिनके नहि छै, ई अमेरिकन ओरिजिनके छै, साउथ अमेरिकाके ओरिजिनके। विक्टोरिया एकरा कहै छै। ई कलकत्ताके बोटेनिकल गार्डनमे अहाँके भेटल, आनठाम भेटल नहि। एहि इलाकामे अनुकूलित नहि छै। अन्तर एतबे छै, एकर कान हरदम ठाढ़ रहै छै, अपटर्न मार्जिन जकरा कहै छै। मखानोके पात शुरूमे एहने होइ छै, बादमे सब फ्लैट। चलो, एहि पर एकटा बच्चाके हम बैसा, देखने हेबै फोटो, एहि पर बच्चाके बैसा दै छै। इंटरनेट पर भरल छै ओ फोटो। ई नहि डूबै छै। आब आब अहाँके ई कमलके भूमि सेहो अछि। कमलके ह्रास भेल है, इहो एकटा दुःखक कारण छै, किया तऽ मखान पर काज करैत मखान इकोनॉमिक क्रॉप बनि गेलैए, ताहिके चलते सबसँ पहिले एकरा रिप्लेस करै छै मखान। आ हँ, या देखियौ, हँ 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 चलो, एकर बाद हैया देखियौ, सहस्रदल कमल, थाउजेंड पेटल लोटस फ्रॉम केरल। नेटसँ फोटो लेने छी। केरलमे एखनो लोक जोगा के एकरा रखने अछि ओहिठाम मन्दिर तन्दिर। अपनो ओहिठाम भी होइ छलै। अनराठारीके जे भगवती स्थानके जे पोखरि छै, ओहिठाम हमरा लोक कहलै जे एहिमे से शतदल कमल, सहस्रदल कमल होइ छलै। हमर प्रोफेसर जयशंकर बाबू कहलनि जे हमरा दऽ गेल छलै लोक, हम छी ओकरा राखि नहि सकलहुँ। हालाँकि मरै नहि छै कमल, इटर्नल छै। यदि ओकरा फेर कहियो मौका भेटतै तऽ ओहि जमीनके नीचाँसँ से ओ मखानमे हम अहाँके देखायब। मखानमे हमरा गाँव केवटी, हमरो गाममे जे पोखरि छै, हमसभ देखने छियै। कोनो कारणवश ओ पोखरि सेटल नहि भेलै। कोनो कारण, सरकारी पोखरि सब छै, सेटल होइ छै, कोनो कारणवश नहि भेल, पड़ता रहि गेलै एक साल, 2 साल। तऽ ओहिमे अहाँके नीचाँमे एकर राइजोम नीचाँमे रहै छै, तऽ ओ अहाँके अपने आप आबि गेल। हम फोटो देखबै छी अहाँके। तऽ ई अहाँके चलैत रहै छै थाउजेंड पेटल लोटस। एकटा वास्तविकता छै, कोनो कल्पना नहि छै। अपनो ओहिठाम एकर पर्यटन बढ़ाबऽके दृष्टिकोणसँ लोक एकर खेती शुरू करत थोड़ा, कियाकि जगह जरूरी छै। लोटस इफेक्ट, अखन आब एकटा कंसेप्ट एलियै लोटस इफेक्टके। अपना ओहिठाम पद्म प्रसाद न्यायके सिद्धान्त छै, लौकिक न्यायके सिद्धान्त छै। संसारमे केना रहक चाही? तऽ जेना कमलके पात पर पानिके बूंद रहैए, मोती जकाँ एम्हर सँ उम्हर, एम्हर सँ उम्हर करैत रहैए, माने संसारमे बेसी सम्पृक्त नहि हो। आब एहि सिद्धान्तके देखियौ, आइके समयमे अरबों डॉलरके कारोबारके एहि सिद्धान्तसँ ओकर जन्म भेल। किया तऽ किया पानि जे छै से कमलके पात पर किया एम्हर सँ उम्हर डोलैत रहै छै? एहि दुआरे डोलैत रहै छै जे ओहिमे लोटसके मोमके डिपोजिशन छै, मोमके आवेष्टन होइ छै। आ फिजिक्सके नियम छै, तकरा मुताबिक मोम आ पानि नहि मिले एक समय, ताहि पानिके लाचारी छै, ओ एम्हरसँ एम्हर, एम्हरसँ एम्हर डोलैत रहै छै। आब एहि सिद्धान्तके आधार पर नामीबियाके डेजर्टमे कीड़ा सबके निकालल गेलैए। देखियौ, एकटा कीड़ाके फोटो छै। कीड़ा उल्टल मुँह मुँह भरै छै आ देखियौ ओकर केना पानिके बूंद संघनित भेल छै। ओहिठाम डेजर्टमे घोर घलके फॉग होइ छै, ओहि फॉगसँ पानि संघनित कऽ कऽ से हमरा कीड़ाके मददसँ कयल गेलै। एहि सिद्धान्तके आधार पर आब अहाँके जर्मनीके प्रोफेसर बार्ट लॉट छथि, वएह एहि सिद्धान्तके जन्म देलखिन, लोटस इफेक्टके नाम दऽ कऽ आओर छपलै। आब अहाँके तरह तरहसँ एहन एहन अहाँके कपड़ा बनि रहल छै जकरामे बेसी मेहनत करऽके नहि काज छै। ई सिद्धान्त अहाँके एखनो केरा, केराके बीड़ देखियौ, ओहोमे शुरूमे केरोके बीड़मे ई गुण छै। पानि अहाँ देबै तऽ पानि अहाँके डोलत। कए टा एहन प्लांट छै जाहिमे आ एहिमे मोमके आवेष्टन छै। बीचमे देखियौ, एना एना उभरल छै, निकलल छै। ई अहाँके इलेक्ट्रॉन माइक्रोस्कोपके फोटो छै। तऽ ई एहि गुणके कारण। आ एकटा ई कीड़ा देख रहल छी, एहि साइडमे छै, केना पानि पर सपाट दौड़ै छै, पानि पर सपाट दौड़ै छै। एहि आधार पर आइ काल्हि हम तरह तरहके इंस्ट्रूमेंटसँ पानि पर चलऽवला, सपाट चलऽवला, तेजीसँ चलऽवला से निकालल जाइ छै। एहि साइंसके कहै छै बायोमाइमेटिक्स, माने जीव जन्तुके आकृति, प्लांटके आकृति पर विज्ञानके नव शाखा खुजलैए। ओहिमे केना होइ छै? आब अहाँ देखबै, चिड़ै एहन होइ छै प्रकार, की कहै छै, चोँचवला। आब बुलेट ट्रेनके कंसेप्ट ओतऽसँ लेल गेलै छै ने। तऽ ई आकृति, जीव जन्तुके आकृतिसँ अहाँके आब लोटस इफेक्ट पानिके पानिके वाटर प्लांट अइ जे हमरा ओहिठाम आइके मॉडर्न डेवलपमेंट अइ तकर आधार प्रदान करैए। नेक्स्ट, अगिला। आब अहाँ बढ़ल चलू, बढ़त बढ़त। हँ हँ, हे ओ जे हम देखबै छलहुँ हेँ, देखियौ केना दुनू तरहक माछ एहिमे होइ छै। एम्हर हम साइकिल बनेने छी जकरा कार्प माछ कहै छियै आ जकरा एयर ब्रीदिंग कहै छियै। देखियौ केना फेर अहूमे अहूमे देखियौ केना बीचमे जगह छोड़ल छै, बीचमे जगह छोड़ल छै। दुनू तरहक माछ एहिमे। एकरा मखाना बेस्ड इंटीग्रेटेड एक्वाकल्चर कहल जाइ छै। समेकित रूपसँ केना कऽ सकै छी। चलू आगू बढ़ू। हँ, देखियौ ई ई फोटो छै अहाँके झंझारपुरक जे बड़का पोखरि छै, रतन साहेब पोखरि, ओकर फोटो छै। एकटा स्नैपमे हमरा नहि आयल, हमरा दूटा लेबऽ पड़ल, कतेक पैघ पोखरि छै। आ देखियौ साइडमे से केना छै। बढ़ू आगू बढ़ू। हँ, या टेटी भोरो जकरा कहै छै कारी कारी माछ, सिंघी मांगुर कबई खूब होइ छै एहिमे। एक बेर हम गेलहुँ शहरेमे, एगो जगह छलनि हेँ पोखरि, चलू कनि देखियौ। ओहिठाम बंसी खेलाइ छलैए, 5 मिनट 10 मिनट ओहिठाम रहल है, जल्दी जल्दी खाली कबई, खाली कबई, खाली कबई ओहिसँ निकलल, ततेक कबई। एकर कारण छै किया होइ छै। चलू बढ़ू आगू बढ़ू। एहिमे एकर फूल जे छै से अहाँके पातके अथी कऽ कऽ ऊपर अबै छै। हँ, बैम्बू एप्लायंस कॉल्ड औका। हँ, एहिमे अहाँके एखनो मखानके बहरियाके दू तीन टा तरीका छै। एकटा तरीका छै गाँज, गाँज आगू देखायब। ई छै अहाँके औका। बेनीपुर इलाका सबमे अहाँके एखनो ई भेटत ऑपरेशनमे। बाँससँ बनल छै, कमसँ कम 3 गोटे चाही एकरा ऑपरेट करऽके लेल। आ एकर आगू बढ़ू, आगू बढ़ू। ई देखियौ, ई गाँज छै, ई माछो मारमे काज नहि, साइजमे खाली अन्दर होइ छै। तऽ ई अहाँ गाँजसँ सेहो अहाँके बिया निकालल जाइ छै। ई सिंगली ऑपरेट होइ छै। एखनो अहाँके लोक बनबै छै। आब तऽ सबठाम प्लास्टिक आबि गेलैए, लेकिन गोढ़ लत्ती जकरा कहै छै ओहिसँ लोक पहिने अपने बनबै छै। हँ, आब देखियौ, मखानमे एकटा गुण छै जे मखानके अहाँ पानिमे देबै तऽ अहाँके प्रयास करऽ पड़त कि पानिमे डूबय, नहि तऽ ओ फ्लोट करैत रहै छै। तऽ ई फ्लोटेबिलिटीके जे गुण छै अहाँके एकर अहाँके देखियौ केना पहिला सबसँ पहिला जे फोटो छै, सबसँ पहिला फोटो देखियौ, एकर जे बिया निकलै छै फ्रूटसँ तऽ 2 दिन 3 दिन 4 दिन अहाँके पानिके ऊपरमे तैरै छै, तकर बाद ओ क्रमशः सड़ै छै आ तहन नीचाँ जाइ छै। ई प्रोसेस छै। एकरा आधार पर अहाँके दवाइ जेना अनुपान कहलखिन नम्बर बाबू पूछने रहियै, तऽ जे बहुत दवाइ एहन छै आयुर्वेदमे जकरा अहाँ सीधे नहि खा कऽ पानके सङ्गे खाइ छी। तहिना बहुत रास एलोपैथियो मेडिसिन छै जेकि अहाँके ओना नहि जायत अहाँके भीतरमे, सजेस्ट कयल गेलैए जे अहाँ पानक सङ्गे मखानक सङ्गे खाउ, किएक तऽ मखान सङ्गे अहाँके शरीरमे जायत, आहार नालमे जायत, डाइजेस्टिव सिस्टममे जायत, ओतऽसँ फेर अहाँके ब्लडमे जायत। तऽ ई अहाँके उपयोग भऽ देखै छी अहाँ केना फ्लोट कऽ रहल छै, देख रहल छी। चलू आगू बढ़ू, आगू बढ़ू। हँ, आब देखियौ, आब एहिमे छै जे आइ काल्हि देखै छियै बाँसके बेसीसँ बेसी ठाम बाँस जाय, बेसीसँ बेसी ठाम अहाँके की कहै छै ई केरा जाय, आन फल जाय, तऽ लेबोरेटरीमे अहाँके टिश्यू कल्चर माध्यमसँ कृत्रिम रूपसँ ओकरा टिश्यू लऽ कऽ ग्रो करायल जाइ छै आ तकर बाद ओकरा प्लांटेड निकालि कऽ बाँटल जाइ छै। ओ अहाँके B S S college Supaul छै, ओहिठाम अहाँके हमर मित्र छथि ओहिठाम, तऽ हुनका बड़का लेबोरेटरी छनि। 15-20 सालसँ ओहिठाम सबके बिहारमे ट्रांसफर करिके हुनकर ट्रांसफर नहि कयलकनि। हुनका लेबोरेटरी भेटल छनि, बाँसके ओ बिचरा तैयार करै छथि टिश्यू कल्चर सिस्टमसँ। आ एहिना फेर टी एन बी कॉलेजमे छै, ओतहु अहाँके बाँस आ केराके बनायल जाइ छै आ बाँटल जाइ छै। जतेक जल्दी हमरा ग्रेवरी बढ़ेबाक अछि, रिद्धिमा बढ़ेबाक अछि, तऽ ई हमसभ मखानमे सेहो बहुत दिनसँ लोक लागल छलाह। एच वाई मोहन रामके नाम सुनने हेबै, बहुत नामी प्रोफेसर छलखिन हेँ दिल्ली यूनिवर्सिटीमे। ओ अहाँके शुरूमे केलखिन ई काज, लेकिन एहिमे ततेक चूँकि पानिके छै ततेक बेसी कॉन्टेमिनेशन होइ छलैए कि ओ सक्सीड नहि कऽ सकला। लेकिन हमर एकटा विद्यार्थी ओ जामिया हमदर्द लेबोरेटरीमे की कहै छै ओहिठाम गेला, ओ काज करै छथिन एम्समे, ओहिठाम हुनका सुविधा भेलनि, हुनका फैसिलिटी हुनका देलकनि आ ओ अहाँके नव पौधा जे कहै छै मखानके, एखन आब बहुत ठामसँ डिमांड छै हमरा मखानक प्लांट चाही। आब ओकरामे ई विधि सहायक होइ छै। अहाँ प्लांट लेबोरेटरीमे तैयार कऽ लिअ, तकर बाद दियौ जे मकैया तकरा दियौ, बनाउ। हँ, हँ, ई एक सेकंड, एहिसँ पहिले, एहिसँ पहिले। हँ, देखियौ, एहिमे 4टा जकरा सेपल कहै छियै, ई एकरा ई भेलै सेपल, सेपल ई भेलै पेपर, ई सेपल। एहिमे अहाँके तीनोटा वाला होइ छै सेपल आ चारिओटा वाला सेपल होइ छै। तऽ विकासक क्रममे ई मानल जाइ छै, एकरा हमसभ डाइकॉट मोनोकॉट सुनने हेबै नाम, डिवीजन प्रथा। एहिमे दुनूके कैरेक्टर छै। ई विकासके क्रममे सेहो एकर महत्वपूर्ण स्थान छै। 4 वाला देख रहल छी, एहिसँ पहिले 3 वाला चाहिए, 3 वाला। हँ, अच्छा, हँ, एहिमे अहाँके ई एकर फल छै, देखियौ कतेक काठ छै एहिमे। आओर 2 तरहके फूल होइ छै, एकटा कहै छै क्लिस्टोमेमस, एकटा कहै छै कैस्मोमेमस। एकटा होइ छै जे पातके छेद कऽ कऽ ऊपर आयल आ रहल। आ एकटा होइ छै जे ऊपर कखनो नहि अबै छै, नीचे रहि जाइ छै। चलू आगू बढ़ू। हँ, हैया देखियौ केना aerated seed just after delivery, एहिमे तैलीय अंश बहुत छै आ अपने आप ही फटलैए। आ फाटि कऽ देखियौ 3-4 बिया स्थिति रहै छै। देखियौ सीड्स आफ्टर फ्लैटनिंग ऑफ एग पढ़ै चलू। हँ, हैया देखियौ पुड़िया जकरा कहै छै, पुड़ियासँ निकलल एकरा भात कहै छै, प्लेसेंटा छै, ओहिमे केना इम्बेडेड छै, एकर केहन सुन्दर रंग छै, सब छै, सब गुणसँ भरल छै। एथनिक सिग्निफिकेंस अपना ओहिठाम जतेक लोक व्यवहार बिना मखानके नहि हुए, जनउ मुण्डनसँ लऽ कऽ आगू बढ़ू। अहाँ देखियौ जतेक विवाह दान छै, कोजागरा छै, सब श्राद्ध छै, श्राद्ध बिना मखानके हुए नहि। हम एकटा पेपर लिखलहुँ, केरल पठेलियै, केरलमे ट्रॉपिकल बोटानिक गार्डन छै, ओतऽके एडिटर हमरा लिखलनि। हम लिखलियै जे एहि इलाकामे मखानक प्रयोग श्राद्धमे होइए। कहलनि एकरा ठीक करू, अहाँ ठीक कऽ कऽ पठाउ, पूरा देशमे होइए, हमरा ओकरा बदलऽ पड़ल छै ने, ई पूरा देशमे श्राद्ध बिना मखानके। तकर बाद क्यूलिनरी प्रिपरेशन, आइ काल्हि आब जतेक डिमांड छै अहाँके, जतेक तरहके आइटम भऽ सकै छै मखान, ततेक तरहके आइटम, डोसा की कहै छै, जतेक जे होइ छै सब बना सब बनि रहल छै। अहाँके central institute of post harvest culinary technology छै सीफेट लुधियानामे, ओकर डायरेक्टर छलाह श्याम नारायण झा जी, एखन ओ से डिप्टी डायरेक्टर जनरल छथि ICAR के। मखानके फोड़ऽवला मशीन वएह बनल है, बहुत परिष्कार 20 साल 25 सालसँ लागल लागल, आब अन्तमे मशीन करीब करीब परफेक्ट भऽ गेलै। आब तरह तरहके आइटमो लोक बना रहल है, जे टेस्ट छै, जे डिमांड छै, जे मार्केट अपील छै ताहिके मुताबिक। आब देखियौ हवा बिना मखानके हवनो नहि हुए अपना सबके ओहिठाम। नेक्स्ट बढ़ल चलू, बढ़ल बढ़ल। हँ, आब ये देखियौ आब ग्रेडिंग होइ छै मखानोमे, सूताके हिसाबसँ ग्रेडिंग होइ छै। एकर रॉ सीड जे छै, काँच सीड, तकरो ग्रेडिंग होइ छै। देखै छियै पर देखियौ चलनी छै तरह तरहके। अहाँके एतऽ बहेड़ामे बहुत पुरान बाजार छै, मधुबनीमे बहुत पुरान बाजार छै, एकर चालनि डिफरेंट सीव साइजके, मेश साइजके सीव तैयार करऽके अहाँके बाजारमे छै, बाजारमे बिकाइ छै। चलू लोक कऽ रहल छै अपन। हँ, देखियौ ई फोटो छै अहाँके पॉपिंग प्रोसेस। ई अहाँके हरदा गाँवके, पूर्णिया लग हरदा गाँव अछि, ओतऽके फोटो छै। एतऽसँ मलाह सब अहाँके जाइ छै, 4 4 5 5 6 6 मास तक रहै छै परिवारके सङ्गे। आ ओतऽ रहै देखियौ हरदा नदी सेहो छै पूर्णियाके बगलमे, हरदा गामो छै, ओतऽके ई फोटो छै। देखियौ केना एकर लावा बनायल जाइ छै, केना एकर रोस्टिंग। आगू बढ़ू। हँ, ई भऽ गेल छै। चलू बढ़ू बढ़ू आगू। हँ, एक सेकंड, एक एहिसँ पहिने, एहिसँ पहिने। हँ, आ देखियौ मखान सब कते तरहके आइटम कतऽ कतऽ कोन कोन देशमे बनायल गेलै। न्यूट्री बार भारतमे बनायल गेलैए, 6 जगह छै, हम फोटो देखायब। चाइनामे ईशियन कैप्सूल, जाहिमे मखान ओकर इन्ग्रेडिएंट छै। चीनमे चूँकि लावा ओतऽ नहि बनै छै लेकिन उपजै छै बहुत, कएटा प्रान्तमे ओहिठाम उपजै छै, ओतऽके जे प्राथमिक चिकित्सा पद्धति छै ताहिमे एकर रॉ सीड जे छै ओकर प्रयोग होइ छै। कोरियामे हर्बल सपोजिटरी कोरियोमे खूब होइ छै, जापानमे होइ छै, चीनमे होइ छै, सबठाम, लेकिन व्हाइट होइ छै। खाली हँ, तरह तरहके कीड़ाके अटैक होइ छै, ओ काज करै छै। एहिठाम बहुत रेलिवेंट नहि छै लेकिन स्लाइड देखेने छै। आ देखियौ एकटा एहिमे घेघ सेहो होइ छै मखानमे, जकरा अपना एहिठाम घेघ कहै छियै, अंग्रेजीमे ओकरा गॉल कहै छै। आब ई गॉल देखियौ डेवलप करै छै जूनके बाद मखानमे, अहाँके निश्चित रूपसँ ई अहाँके कवकके आक्रमण छै। चलू आगू बढ़ू। नव स्पीसीज छै, बढ़ा। हँ, एहिसँ पहिने, एहिसँ पहिने 3 तरहके कीड़ा कमसँ कम एहिमे होइ छै। एकटा भेलै एफिड, जकरा लाही कहै छै। तकर बाद केशवर, केशवर भेलै जे पातके काटि कऽ कीड़ा लपेटि कऽ ओहिमे रहै छै। तकर बाद रूट बोरर पकड़ै छै अहाँके, जड़िके पकड़ने रहै छै। बढ़ बढ़ बढ़। हँ, देखियौ एहिसँ पहिले केना पत्ता पातके लपेट कऽ देखियौ। चलो चलो। हँ, हैया देखियौ, हैया देखियौ केना पातके लपेट कऽ कटने छै आ काटि कऽ फेर ओहिमे। चलू बढ़ू, आगू बढ़ू, बढ़ू, बढ़ल चलू। ई सब कीड़ा सब छै। हँ, ई सब भेल। हँ, ये गोला पासवान शास्त्री एग्रीकल्चर कॉलेज छै पूर्णिया, इहो मखानके दोसर इम्पोर्टेंट सेंटर छै। अब सब देखियौ अखबार सबमे निकललै। हँ, एक सेकंड, एक सेकंड, एहिसँ पहिने। हँ, ई देखाबऽ चाहै छी। ई देखियौ शुरूके स्टेजमे छै, जनवरीके स्टेजमे एना देखाबऽ लगै छै मखान। देखियौ पात कतेक छोट छै आ कत कोन कोन रङ्गके छै से देखियौ। ललौन छै अहाँके। ई अहाँके तरह तरहके आइ काल्हि प्रतिऑक्सीकारक गुण, एंटीऑक्सीडेंट प्रोपर्टी कहै छै, एहि स्टेजमे भरल छै। आ एकरा हमसब उठा उठा कऽ फेक दै छियै, छै ने? तऽ हम बराबर बात कहि रहल छियै, एहि स्टेजमे एकर उपयोग करऽके से विधि होबाक चाही, विधि विकसित होबाक चाही। नेक्स्ट। चलो आगू बढ़ू। बड़ा बिहारक शाही लीची, कतरनी चावल, जर्दालू आम आ मगही पान के बाद मखाना की जीआई टैगिंग की बात। ई पहिने के पता भऽ 2 साल 3 साल पहिने के बात छै। जीआई टैगिंग जखन नहि भेल छलै, आब तऽ भेट गेल छै। एकरो एकरो जे छै, जीआई टैगिंगोके खिस्सा बहुत गोटेके बुझल हैत। पूर्णियाके एकटा कोऑपरेटिव सोसाइटी सबौरके नामसँ, बिहार मखानके नामसँ ओसभ अप्लाई करेलकै। बहुत एहिपर विवाद भेलै। ई जीआई टैगिंगके जे नियम छै, इंटेलेक्चुअल प्रॉपर्टी राइटके जे नियम छै, तकरा मुताबिक अहाँके जाहि क्षेत्रके जे उत्पाद छै, ओहि नामसँ हेतै। बिहारके बड़ पैघ जगह छै। जेना शाही लीची मुजफ्फरपुरके जे, ओकरा भेटल छै। कतरनी चूड़ा या कतरनी धान, ओकरा भेटल छै। एखन अहाँके चनपटियामे होइ छै मरचा धान, खूब सुन्दर ओकर चूड़ा होइ छै, ओकरा भेटलैए हालमे। तऽ जगहके नाम पर होइ छै, भौगोलिक संकेत। माला देखियौ एकर। आ हँ, ई भऽ गेल मखानक कथा। बहुत रास छै एहिमे, बीच बीचमे आओर सब देखायब। मखानके बाद अपना ओहिठाम दोसर प्रसिद्ध जे छै से अहाँके सिंघार छै। सिंघार पूरा दुनिआमे होइ छै, मखान एहि इलाकामे होइ छै। तऽ सिंघारके बड़का पैघ एरिया छै। लेकिन तेसर जे छै, तेसर आइटम हमरा हिसाबसँ जलीय आइटम छै। अपना सब खूबी जे छै, खूबी जकरा कहै छै, खूबी लाइ जे बनै छै, लोक एकर बहुत नोटिस लोक नहि लै छै ने। आ एकर जे की कहै छै, बिया, सीड कोट जकरा कहै छियै, ओहिसँ पहिने भीतवला भीतवला की कहै छै, चा बनै छलैए, ताहिमे अहाँके ओकर बियाके देल जाइ छलै। भीत मजबूत करत अहाँके। आओर केना गाछ देखऽमे लगै छै। एम एल एकेडमीके फोटो छै ई। आइ तऽ आब एम एल एकेडमी बदलि गेलैए। जहिया एम एल एकेडमी खूब पानि लगै छलै, तहियाके फोटो छै। देखियौ, कैंपसमे कतेक छै ने लोक बना रहल है। नेक्स्ट। हँ, आगे देखियौ, 26 जनवरीके एकर से प्रतिभा। आ तेसर सिक्की आइ सिक्की जे छै, अपना एहिठाम सिक्की कला जे अछि, ओ तऽ कलाके रूपमे अछि, लेकिन ई जे गाछ, जे ग्रास छै, ई बहुत मल्टीफेसेटेड ग्रास छै। ग्लोबल वार्मिंग सब दौरान एकर बहुत पैघ भूमिका छै आओर माटिके उर्वरा शक्तिके बचाव राखऽमे सेहो एकर बहुत पैघ भूमिका छै। तऽ ई अहाँके कहऽ लेल घास छै, लेकिन बहुआयामी तृण छै। अहाँके देखियौ, एक महिला सब एकर सोहि रहल छै। अहाँके 26 जनवरीके टैबली निकालल गेल रहै बिहारके एहि पर, एहि सबके जनतबमे। नेक्स्ट चला। देखियौ, एखनो एखनो आइयोके तारीखमे कतबो हमसभ आधुनिक भऽ गेलहुँ हेँ, एखनो जे गाँवमे पशुपालन छै छै ने, ओहिठाम अहाँके विधिवत रवि शनि पाबनि होइए। ई बहुत इम्पोर्टेंट चीज छै जे हम कहि रहल छी। ओहिठाम आइयोके डेटमे कतरा झाड़के पूजा होइए। रवि शनि जे पाबनि अपना ओहिठाम होइए, ओकर मौलिक कोनो चीज छै तऽ कतराके पूजा छै आ भूमिके संरक्षण, दुनू छै। सूर्यके पूजा सेहो छै आ भूमि संरक्षणके आदि पर्व छै। एकरा सङ्गे माटिके ढेर, गायके गोबर, सभक पूजा कयल जाइ छै। 6 मास लोक व्रत रखै छै, महिला सब अहुना करै छै छै ने। ई देखियौ कतेक ई एखनो एहि एरियामे एलाइव छै। ई कस्टम, ई परम्परा जे छै, अपनेके हम कहऽ चाहै छी जे थाईलैंडके राजा छलाह आइसँ 3 साल पहिने भूमिबोल अतुल्यतेज। ओ अहाँके रॉयल पेट्रोनेज देने छथिन, बहुत दर्जा देने छथिन आ ओहि ओहि हिसाबसँ थाईलैंडके एग्रीकल्चरके रिवोल्यूशनाइज भऽ गेल, क्रांति आबि गेल एकरा प्रोटेक्शन देलासँ, एकरा खेतीमे एकरा जोड़लासँ छै ने। आओर रेलवे लाइन, रोड सबके कॉन्टैक्ट कॉम्पैक्ट कऽ कऽ रखै छै छै ने। एतेक जे बहुआयामी एहिठाम म्यूजियममे म्यूजियममे ताजमहल बनल छै सिक्कीके छै, तऽ नारे बाबू लेने छै, ओतुका फोटो छै। आब अहाँ देखियौ, कतेक धार सब जे बहैए, ओ अपरदन, मृदा अपरदनके रोकै छै आ एकर जड़ि जे छै सुगन्धित होइ छै, एरोमेटिक। तऽ आइ काल्हि लोक खेतियो केनाइ शुरू केलक। एकर छलाह लाल बहादुर सिंह, अहाँके जयनगर गाँव छै ओतऽ। ओ अहाँके यूकेलिप्टस सङ्गे अहाँके टिम्बरके कमी भेलैए, तऽ जे वाटर लॉग एरिया छै, ओहिमे खसके तऽ खेती होइते छै, ओकरा सङ्गे सङ्गे यूकेलिप्टस सेहो बहुत हद तक, बहुत तरह आरो कए गाछके सङ्गे अहाँके पहिलुका जे धान बीज भेट आयल छलै, सभक सङ्गे केलक। आ देखियौ, कतेक सुन्दर एकर झाड़ू बनै छै से देखियौ। कतरा झाड़के झाड़ू देखियौ, कतेक सुन्दर बनै छै। ई बहुआयामी तृण छै। पर्यावरणके संरक्षणमे एकर बहुत रोल छै छै ने। तऽ हमरा सबके एकरा बढ़ावा देबाक चाही। आ अहाँ प्रिंसिपल साहब छथि, हम जे ओ पंचांगवला जे मीटिंग होइ छलै अपने, हम ओहि दुआरे गेल रही जे संस्कृत यूनिवर्सिटीके पंचांगमे एकर समावेश रहल। आ हम 5 बरखसँ लागल रही, रामचंद्र बाबूके कहै छलियै, अच्छा करै छी, अच्छा करै छी। अंत फेर हम देवनाथ बाबूसँ हुनका कहलियै, अहाँके की दिक्कत ई करब? अहाँ दियौ, जहन होइ छै, व्यवहारमे छै, अहाँ ताकि लियौ कतऽ टेक्स्टमे कतऽ छै। ई तऽ अहाँ सबक काज नहि, कतऽ दिक्कत होइ छै। फेर एहि बेर भऽ गेल, भऽ गेल। खुशी पूजाके समावेश। चलू, नेक्स्ट। अगिला देखियौ, बिया लाल बहादुर सिंह जी। देखियौ जे कतरा झाड़ वाटर लॉगिंग आइके स्थिति नहि छै। इसमें 15 वर्ष पहिने केना ई से एकर सेहो ग्रो करल छै खूब। आब तऽ पानिए नहि होइ छै अपना ओहिठाम। जे सिक्की आर्ट अछि अहाँके, धीरेन्द्र कुमार ओकर एकटा छथि अहाँके, रामपुर गाँव छै चटरपाही लग। ओ अहाँके इनोवेशन, जेकरा सहीमे इनोवेशन कहै छियै अहाँके, पहिने तऽ जतेक पुतली ईसब बनै छलै, सिक्कीके बनै छलै, मौनी पौती ईसब बनै छलै, आब अहाँके इनोवेशन कऽ कऽ वॉल हैंगिंग, देवालवला बनौलनि हेँ। आब मिथिला यूनिवर्सिटी, संस्कृत यूनिवर्सिटीमे जे केओ गेस्ट अबै छै, कन्वोकेशन इएह देल जाइ छै, इएह टा देल जाइ छै। ई दरभंगाके बड़का एकटा देन छै अहाँके। देखियौ कतेक सुन्दर हर हर थीम पर। आ एहिमे अहाँके समाजक सब वर्गके लोकके ट्रेनिंग दै छै। आब अहाँ कतेक गोटे एहिमे आबि गेलै, इहो एकटा इनोवेशन छै। जलीय फसल छै। एकर बाद हम अबै छी कोढ़िला पर। कोढ़िला अपना ओहिठाम खूब होइए, सब गोटे देखने हेबै। कोढ़िला मौर तौर ईसब बनै छै, छै ने? करेंट साइंस, इंडियाके लीडिंग साइंस जर्नल छै, ओकर फ्रंट पेज पर निकललै एकर फोटो। आ हमसब चौंकलहुँ जे ई की भऽ रहल छै साइंसके जर्नलमे। भीतरमे देखलियै, ओहिमे एकटा बहुत सुन्दर पेपर छलैए जे कोढ़िलामे अहाँ देखियौ, कोढ़िलामे अहाँ देखै छियै, ई चूँकि पानिमे निमज्जित रहै छै, एकर जे नोड छै अहाँके ऊपरमे बनै छै। आ जतेक दलिहन फूलके जतेक प्लांट अइ, सबमे नोड बनै छै नाइट्रोजन फिक्स करऽके लेल, लेकिन ओ जड़िमे होइ छै। एकरामे ओकर स्टेम पर तनावला पोर्शन होइ छै, पानिके वाटर लॉगिंगके अहाँके अटैक करऽ। आ देखियौ कलकत्तामे, कलकत्ता स्टेशनके फोटो छै, केना कोढ़िलाके लोक लगैए, केना लोक चढ़बैए। धानमे अपने आप ही होइ छै, फेर कम, इहो कम भऽ गेलैए। नेक्स्ट। हँ, देखियौ कतेक सुन्दर। ई मिथिलाके जे संस्कृति छै, मुख्यतः अहाँके जल पर आधारित जे कोनो वनस्पति, चाहे ओ खाद्यमे, चाहे हमर संस्कृतिमे, कलामे, सबतरि अहाँके एकर समावेश छै। हँ, आब आब हुनका आबै छी, एकरा कहै छी केचुली। केचुली एहि संसारमे 10टा सबसँ खतरनाक जे वीड छै, ताहिमे अबै छै। ई अपना एहिठाम ओरिजिनल चीज नहि छै। 100-150 साल पहिने शिमलामे कोनो महिला एलै, विदेशी महिला, ओकरा बड़ सुन्दर लगलै एकर फूल, कतहुसँ नेने एलै, अपन अथीमे लगा देलकै। लेकिन ई तेना बढ़ै छै, आइ सबतरि अहाँ देखबै, जतऽ कतहु स्टैगनेंट पानि छै, खाली केचुली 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 भरल छै। आब एकरा इरेडिकेट अहाँ नहि कऽ सकै छियै। तहन तऽ जहन ओकरा इरेडिकेट नहि कऽ सकै छियै, तऽ ओकरा सङ्गे रहू, तऽ ओकरो उपाय सब लोक तकलकै माछ मारऽमे। ये देखियौ, ओकरा चारामे देखियौ झांग छै, नीचाँ झांग छै, लोक झांग बना देलक। अपने बाबू कहता, हुनका कुशेश्वर स्थानमे खूब छनि, जतेक कहै कहै जतेक चौक छै सब नहि छलैए, भने नहि आबि रहल छै। ओहिमे अहाँके खास तरहके माछ घेर कऽ लोक रखै छै। ओ झांगके झांगके देखै छै, कौआ चिड़ै छै, देखियौ भरल छलैए। तकर बाद अहाँके एकरा जराके फेर खादो तादोमे उपयोग केलक। चलू नेक्स्ट। देखियौ, सबसँ बड़का बात देखियौ अहाँके, पुल, केचुलीके बनल पुल, hyacinth being used as bridge over a river during। एहि एरियाके छै फोटो, कमलाके फोटो। देखियौ, एकरा ब्रिज बना देने छै पानिके चारू कात, एहिपर लोक आबि जा रहल छै। इहो फोटो बहुत पुरान छै। देखियौ जीवन की छै बड़का। अभी ढैचा, एहिसँ पहिले ढैचा, ढैचा देखिए रहल छी। गाँव छलै हमरा सबके ओहिठाम। एखुनका जे खेती, जैविक खेती, नीतीश कुमारजीके प्रोजेक्ट छै ढैचा। आब अहाँके तकर बाद थेथर, जकरा कहै छी बेहाया, बेशरम थेथर। आब थेथर देखियौ कतेक बायोमासमे छै। एहि एरियामे कागज बनाबऽके लेल इंडस्ट्रीवला बात छलैए जे सेटअप होबाक चाही, तकर रॉ मटेरियल सबसँ प्रमुख छै थेथर। अहाँके बायोमास छै, फाइटोमास छै, एकर उपयोग भऽ सकै छै। सबटा अजस्र लोक जरबै छै, एकर टॉक्सिक फ्यूम होइ छै कते तरहक। आब आबि जाउ कल्चर फिश, कैप्चर फिशिंग, लोक मारैए। अहाँ देखियौ, नदीके देखियौ, एहिसँ पहिले, एहिसँ पहिले, हँ, एहिसँ पहिले, हँ, देखियौ काँकोड़ ताकोड़ जे कहै छथि, अरे सबटा। आगू बढ़ू, आगू बढ़ू। जीविका आधार चाही। देखियौ, ई अहाँके महिषीके फोटो छी, चम्पारण, ईस्ट चम्पारण। अहाँके ओहिठाम पहिने सितुआ घोघासँ अहाँके ओहिठाम जे सीप बटन कारखाना एखनो छै, एखनो जीवि रहल छै, चलि रहल छै, लेकिन आब ओतेक सितुआ घोघा नहि भेटै छै अपना सभक पोखरिमे, धारमे। आब ईसब अहाँके मेराइन वलासँ अहाँके सेल अहाँके मँगायल जाइ छै, लेकिन इंडस्ट्री सर्वाइव कऽ रहल छै, थ्राइव कऽ रहल छै। तकर बाद देखियौ, ई अहाँके अथी अछि, डॉल्फिन जकरा कहै छै। हमरा ओहिठाम अहाँके गंगा गंगा स्नान करऽ लए जाइ छी तऽ पहिलुका कंसेप्टमे छै, यदि नहि देखलियै तऽ गंगा स्नान नहि भेल। देखनाइ जरूरी छै। ई जलीय जीव छै डॉल्फिन जकरा कहै छै, आन्हर होइ छै, मैमल छै, एकरा बच्चा होइ छै, आन्हर होइ छै, तऽ ध्वनि पानिमे जे तरंग रिफ्लेक्ट होइ छै, ताहिसँ ई सोनार सोनार साइकिल एकरा कहै छै, छै ने? एखन आदमी नेशनल एक्वेटिक एनिमल, राष्ट्रीय अहाँके मनमोहन सिंह एकरा डिक्लेयर केने छै। पटनामे रविन्द्र कुमार सिन्हा छथि, हुनका पद्मश्री भेटल छनि। एखन ओ नेशनल बिहार ओपन यूनिवर्सिटीके वाइस चांसलरो छथि। एहिसँ पहिने माता वैष्णो देवीमे छलनि, पटना यूनिवर्सिटीके छथि। हुनकर प्रयाससँ ई अहाँके बिहारमे बिहार क्लेम करै छी। चलू आगू बढ़, आगू बढ़। हाँ हाँ हाँ, एक सेकेंड, ऐसे फेंक, ऐसे फेंक, ये देखिए, ऐसे फेंक। हाँ, ई कोजगराके फोटो छै। नेक्स्ट वैजयंतीके फोटो छै। हाँ, ई देखियौ, ई देखियौ, ई की छै? नाम बिसरि रहल छी। पालक एकरा कहै छै, छै ने? खूब होइ छै अपना ओहिठाम, खूब एकर लोक साग बना कऽ खाइए। एकरो बहुत सम्भावना छै। हँ, आब देखियौ, सिंघार हम चर्चा कयने छलहुँ हेँ। एहि बीचमे राष्ट्रीय मखाना अनुसंधान केन्द्रसँ दूटा अहाँके ट्रापाके भेराइटी, ट्रापा कहै छै एकरा, सिंघारके भेराइटी स्वर्ण हरित आ स्वर्ण लोहित रिलीज भेलैए। बिहार स्तर पर भऽ गेलैए, सेंटरसँ अप्रूवल हेतै तऽ फेर गजटमे आबतै अहाँके। आ पहिने तऽ हमसभ बचपनमे देखने छियै, चारि काँटवला सिंघार देखने हेबै हमसभ। ओ छलै क्वाड्रिस्पाइनोसा, ट्रापा नेटन्स भेराइटी क्वाड्रिस्पाइनोसा, चारि काँटवला। तखन एलै दू काँटवला, आब बिना काँटवला सिंघार आबि गेल। चलू, हँ, ई देखियौ, एकर कमल ककड़ी जकरा कहै छी, खूब अपनो ओहिठाम पहिने होइ छलैए। कमलके घिसार जकरा नीचासँ निकालि कऽ लोक जीविका चलै छलै। एखन शाहरुख नहि, शाहरुख दोसर। घिसार, हँ हँ, कमलके घिसार आ तारोके घिसार होइ छै। चलू नेक्स्ट। ई दिल्लीसँ फोटो लेने छै। ई भऽ गेल अहाँके पातरिके फोटो छै। एहिमे मखानक खीर सेहो छै। अपना ओहिठाम जे खीर बनाबऽके परम्परा छै मखानके आ आइ काल्हि जे बड़का बड़का होटलमे जे मखानके खीर, दुनू दू तरहके छै। ओहिमे अहाँ देखबै लावा इंटैक्ट रहै छै। अपना ओहिठाम तऽ इहो तरीको जे छै, ओहो देखयके जरूरी छै। अगिला मखान शोध केन्द्रमे लोक सब ट्रेनिंग लेबै लए अबै छथि। हाँ, एक सेकंड, एक सेकंड। ये देखिए, भारतीय कृषि अनुसंधान परिषद के एक कार्यशाला छै। ये देखिए, ये देखिए, नेशनल लेवल के की छै? कमल गट्टा के फोटो छै। अहाँ नेट पर सेहो चलि जाउ, नेट पर तऽ मानि लिअ, लेकिन आधिकारिक रूपसँ यदि कतहु होइ छै, ओतऽ ई फोटो देनाइ या नोशन छै। ई कमलके प्रोडक्ट छै। देखिए, धीरे धीरे खतम हेतै। हँ, आब हमसभ स्मरण करी निर्मला सीतारमण जीके। टटका टटकी, टटका टटकी हमरा सबके मखान बोर्ड देलनि, तऽ हुनको हमरा सबके स्मरण करक चाही। हँ, एखन हालमे एहि बेरके 26 जनवरीके अहाँके राष्ट्रपति द्वारा मखान उत्पादक किसान सबके आमंत्रित कयल गेल छलै। ई बात अखबारो सबमे जनरली नहि एलै। एहिठामसँ 10टा किसान एफ पी ओ के रूपमे गेल छलाह, बजायल गेल छलै राष्ट्रपति, तकर प्रयोग छै। मखान महोत्सव अहाँके 3टा मखान महोत्सव एखन धरि पटनामे भऽ चुकल आ एकटा मखान महोत्सव पछिला दिसम्बरमे बेंगलोरमे भेल। ई एहि दुआरे जे खाली बिहारेमे कयलासँ नहि हैत, आनो राज्यमे एकर से प्रचार प्रसार से होबाक चाही। ए देखियौ, सिंघारवला छै। सिंघारके सबसँ बेसी उत्पादक कहल जाइ छै कि सिंघारमे जे जड़ि होइ छै, ओहिमे क्लोरोफिल होइ छै, हरियर जड़ि होइ छै। एहि दुआरे एकरा बहुत प्रोडक्टिव बनै छै। काल्हि परसूमे आयल छलाह है अहाँके सामाजिक न्याय अधिकारिता मंत्री आठवले साहब, हुनका मखानक देल गेलनि। चलू, ई अहाँके फुल पेज हिन्दू, हिन्दू अखबार जे छै देशके सबसँ प्रसिद्ध अखबार, अहाँके इलेक्शनके टाइममे ए एम जी सब केरलाइट छलाह है कोरेस्पोंडेंट, सबठाम घुमला, हम हुनका घुमेलियनि जहाँ तहाँ। फुल पेज आर्टिकल अहाँके हिन्दूमे निकलल छै मखान। आब अहाँ धीरे धीरे लोकके अट्रैक्ट कऽ रहल छै। हँ, ई देखियौ, ग्रेडिंगवला मशीन छै, इहो बनायल गेलै। सभटा मशीनीकरण भेलै। एहिठामक परम्परागत जे किसान छथि, छोट किसान छथि, ओ एकर हुनका नीक नहि लगै छनि ई बात जे हमर रोजी रोटी मारल छै। लेकिन आब एहि मशीनीकरणके युगमे, वैज्ञानिक युगमे एकरा रोकि नहि सकै छी, छै ने? आब अहाँके बाहरके करोड़ करोड़पति, अरबपति जे इन्वेस्टर सब छै, इन्वेस्ट कऽ कऽ एहिठाम तऽ सोझे बीए कीन लै छै, रॉ सीड कीन लै छै। ओकरा जाकऽ लुधियानामे जहाँ तहाँ मशीन सब ओकरा फोड़लक, ओतऽ अपन सप्लाई। ई वास्तविकता छै, ई वास्तविकता छै। चलू, हँ, बराबर। हँ, ई देखियौ, जनरलके फोटो छै अहाँके। केना एहि साइडवला देखा रहल छी। मखानमे मखानमे गाँछ आ औकाके सङ्गे सङ्गे छोट स्तर पर बाँसक बनल, आब ओकर नाम एखन तक हम नहि बुझलहुँ हँ की छै, ओहोसँ लोक से कऽ रहल छै। चलू नेक्स्ट। हँ, इएह देखियौ, इएह एकरा ब्रांड कहै छै। इएह ब्रांड छै, लाल छै ब्रांड। सब ब्रांड ब्रांडके अलग कऽ कऽ सेहो ओकर केमिकल इन्वेस्टिगेशन भेलैए, कए तरहक कम्पाउंड सब भेलैए। बहुत बढ़िआँ छै, बहुत छै। हँ, मखान, हँ, पटनामे जे मखान महोत्सव भेल छलै, मखान व्यञ्जन तरह तरहके आइटम बनाबऽके कम्पीटिशन भेल छलै, लोकसब जितलक। हँ, ई देखू, एकरा विषयमे हम कहना चाहै छी। ओहिमे एकटा इन्दिरा गाँधी एग्रीकल्चर यूनिवर्सिटी रायपुरमे छै, छत्तीसगढ़के राजधानी छै, ओतऽके एकटा प्रोफेसर ओहिठाम आयल छलाह, ओहो आयल छलाह, ओहो हमरा देलनि, देखियौ मखान प्रोटीन बार हमसब बनेलहुँ हँ, हमरा मदद केलनि। नेक्स्ट, हाँ, मखाना उत्पाद, मखान उत्पादकों की जिंदगी से निकलने लगे मुस्कान के कांटे, सालों बाद चेहरे पर लौटी मुस्कान। फैक्ट छै, भऽ रहल छै। नेक्स्ट, हाँ, आब हम अबै छी जे चर्चा हम केचुलीके चर्चा केलहुँ। ई फोटो अहाँके त्रिमुहानीके अछि, दरभंगा जिलामे त्रिमुहानी बहरा बहेरी रोड पर। आब देखियौ, कमलाके एकटा उच्छारण शाखा छै। देखियौ, ऐसे 3-4 मास पहिनेके फोटो छै, खाली फड़ल छै कोनिया, एकरा कोनिया कहै छियै। बाँकी नॉर्मल बायोमास छै एहिमे, एकर हार्नेसिंगके लेल तरीका ताकल जयबाक चाही। नहि, एकर बाद देखियौ कतरा झाड़ केना अपने आप उगि रहल छै, अपने आप उगि रहल छै। देखियौ कतेक सुन्दर फोटो छै। हमरा एहि संग गुजरै छै ई फोटो। भैया आगे लियौ, निर्मला सीतारमन छथि, अपन एम पी साहेब, हुनका मखानक माला आयल छलियै, एहिठाम आयल छलियै, तकर बादे बजट भेलियै, तखन घोषणा कयलनि हँ। चलू, हो गेलै, हो गेलै। तऽ एहि तरहे हम से जहाँ तक हमरा सम्भव छलै हम दृष्टिपात केलहुँ। एहिठामक जल जैविक सम्पदा अछि, वनस्पतिक सम्पदा आओर प्राणी प्लांट वेल्थ, एनिमल वेल्थ, जे एहिठाम पानिसँ सम्बन्धित छै, ताहिपर हमरा जे सम्भव भेल तकर हम। अहाँ सबके बीचमे कोनो प्रश्नोत्तर हुए तऽ पूछि सकै छियनि सर सँ। हाँ, ठीक छै, हाँ, ठीक छै, हाँ, पूछू छै, जिज्ञासा रखै छी। सर, एहिमे छै, अथी छै, दूटा छोट छोट प्रश्न छै। पहिल छै कि जेना 2024 मे एकटा खबर आयल छलै कि कोजागरा दिन के राष्ट्रीय मखाना दिवस घोषित कयल गेलै, तऽ की बात सच छै या ओहिना छै, फेक खबर छै? पहिल ई। दोसर प्रश्न ई छै कि जलकर जे छै से ई खेती के लेल बहुत उपयुक्त छै, लेकिन गाम घरमे देखल जाइ छै बेसीतर जलकर विवादास्पदे रहै छै, या तऽ मौरूसी रहै छै या तऽ ई अथी विवादास्पद रहै छै, व्यक्ति विशेषके नहि रहै छै। ताहि चलते जे छै अगर कृत्रिम रूप एकर आबियो गेलैए खेतीके, ओकरा बढ़िआँ राखलियै आ कृत्रिम मखानाके उत्पादन जे छै नवका पोखरि खुनाके या जे चूना जल टाइप बात कहलियै, तऽ ओहिमे जे छै बेसीसँ बेसी जलकर कोना उपलब्ध हो आ एहि खेतीमे आवाम कोना हिस्सा लै? कियाकि एखनो एकटा भ्रम छै कि एहिमे जे कॉस्टली खेती छै, बहुत कम गोटा कऽ सकैए, लेकिन देखै छियै बुझलाके बाद भऽ सकै छै कि आवामो एहिमे शरीक होय आ भऽ रहल छै, तऽ एहिमे ज्यादा बहुतायतमे एकर उत्पादन कोना होय, ई सवाल छै। पहिल जे अहाँके प्रश्न अइ, ओ न्यूज पेपर सबमे आबि गेल छलैए अति उत्साहमे। चूँकि मखान एहिठामक चीज छै ने, सबके उत्साह रहै छै। कोनो प्रीमैच्योरो खबर, प्रीमैच्योर खबर छलै। एहिठाम अहाँके दोसर डी डी जी एकटा आयल छलखिन मखान शुल्क लेल हुनकर, तऽ जबरदस्ती ओ बाजल नहि छलखिन, लेकिन अखबार वला सब देलक, रोकि लेलनि, अपन एम पी ओ साहब कंसर्न लऽ देलखिन, तऽ न्यूजमे आबि गेल। फैक्ट नहि छै। प्रस्ताव जरूर छै सरकारके तरफमे। बहुत रास अहाँ हिन्दी कैलेंडरके मुताबिक करै छी। अधिकृत रूपसँ एखन ओकरा हिन्दी कैलेंडरके मुताबिक करै छी, एकरो हिन्दी कैलेंडरके मुताबिक कऽ दियौ। आब तऽ धीरे धीरे भइए रहल छै ने। जी I tagging भेलै, फेर हम मखान बोर्डके बात करि रहल छी। एकटा होइ छै एक्सपोर्टके लेल से एच एस एल कोड होइ छै। भाइ, एखन एखन तक ई जनरल नहि छलै। आब चूँकि ई एक्जैक्ट पता लगाबऽ चाही कतेक वास्तवमे एक्सपोर्ट होइ छै, बाहर जाइ छै, एकर अपन कोड भेट जेतै। एक्सपोर्टवला सेहो भेट गेलैए, सेहो भेट गेलैए। तऽ धीरे धीरे ई बात भऽ रहल छै आ एखन ओ तऽ डिक्लेयर नहि भेलै। कोजागरा दिनके हमरो सबके मांग, हमहूँ सब प्रश्न छी, ओहि दिनके अहाँ डिक्लेयर करू, तहन अंग्रेजी तारीखसँ हेतै नहि। अंग्रेजी तारीखसँ हेतै तऽ भऽ गेलै, चूँकि हिन्दी तारीखसँ हेतै। दोसर प्रश्न छलै अहाँके जल कर जल, तऽ हम तऽ कहबे केलहुँ ने अहाँके, तऽ जोखरि पोखरि राजा शिव सिंहके खुनायल कमसँ कम 500-600 साल ओकर देख रहल छै दशा। मखान होइ छै से हमरो नीक लगैए, लेकिन ओहि पोखरिके दुर्दशा भऽ गेलै जे ओकरा मखान करऽ पड़ै छै, ई तकलीफक गप छै। तहिना जतेक एक तऽ पानि आब नहि होइए, पानिके अनुपात देखियौ कतेक कम भेल जा रहल अछि, कतेक अहाँ शुरूमे नहि छलहुँ बुझाइए, 800 मिलीमीटर, 850 मिलीमीटर, 900 मिलीमीटर वर्षा भऽ रहल। जखन कि एहि एरियामे 1250 मिलीमीटर वर्षा होइ छै। आ पहिलुका स्थिति देख लियौ। आब तऽ शहरमे यूनिवर्सिटीके सत्र जे छलैए, कतेक पछुआ जाइ छलियै पानिके चलते, बाढ़िके चलते, आब ओ सब खतम भऽ गेलै, भऽ गेलै इतिहास छै ने। तऽ जे छै जे जे पानिके हम जतबा जमा कऽ सकै छी, आब इहो तऽ भऽ गेलै ने, एकटा मैंडेट छै ने, हम पानिके बेसीसँ बेसी जमा कऽ सकै। आब नदी सबमे देखियौ, धार सबमे ततेक गाछ नीचाँमे गाछ जमा भऽ गेलैए। एहि बेर अहाँके पहिल बेर कोसीके पछिला जे जे मने पछबरिया जे तटबन्ध छै, शहर जे छै, ओकरा ऊपरसँ पानि फ्लो केलकै पहिल बेर। 70-80 साल भेलैए बनला। टूटै छलैए तटबन्ध जे छै, शहर छलै, टूटै छलै सब नदीमे, बेर बेर टूटै छलै, सब खबर होइ छलैए, लेकिन एहि बेर पहिल बेर उछललैए पानि। की नरेन्द्र जी, पहिल बेर उछललैए किरतपुर लग पर। ई अहाँके पहिल डेवलपमेंट भेल। आब ओकर मतलब की छै? तते नीचा भरि गेल छै जे आब पानिके रोकै नहि छै, रोकि नहि पबै छै, या तऽ ओवरफ्लो केलक या नहि दौड़लक। तऽ आब अहाँके इहो एकटा बड़का डिमांड छै, नेशनल लेवल पर डिमांड छै कि नेशनल शिफ्ट पॉलिसी बनाउ, गाज प्रबंधन नीति बनाउ अहाँ। ई जे छै मेजर डिमांड छै। आ हमसभ ओकरा सभके कहै छियै पोखरियो जोड़ू, जतेक जलाशय अछि सब भरफन भऽ रहल अछि। दरभंगाके जतेक प्रमुख जलाशय अछि सब अहाँके पत्थर भर भेल जा रहल अछि, तऽ ओकरोसँ नीचाँसँ गादि निकालू छै ने, आ जे वाटर रिटेंशन कैपेसिटी छै से अहाँ बढ़ाउ, तखने अहाँके उपाय अछि। अंडरग्राउंड वाटर तहन से रिचार्ज, ओहो रिचार्ज। हम छी अहाँके दिघी पोखरिके भीड़ पर, हमरा 5 साल पहिने सबमर्सिबल कराबऽ पड़ल। सोचि लियौ की दशा छै। एकर मतलब छै एतेक पैघ पोखरिके भीड़ पर रहलाके बादो हमरा ओहिठाम अंडरग्राउंड वाटर नहि छै उपलब्ध, रिचार्ज नहि भऽ रहल छै, तऽ हमरा अहाँके समस्या। ई अहाँके पूरा दरभंगाके सब जगहके हाल। अहाँके व्यापक स्तर पर सिल्ट पॉलिसी अहाँके बनाबऽ पड़तै, जाहिमे अहाँके नदी सिस्टम, पोखरि सिस्टम, ओकरो एकरा अन्तर्गत आनऽ भेल समाधान। आरो